कहलियै, हमरा तऽ बहुत दिन पहिले एहि गाँव सबमे कथी सब प्रगति भेलैया? कथी सब प्रगति भेलैया? पहिने आयल छलै तऽ पूरे सुनसान छलै, आब देखै छियै नियो घर सब आब बनऽ लगलै। कतौ छलै घर? देखै छलियै कतौ एकोटा घर नहि छलैया, अपने सबके जे छल से छल। आ देखियौ ने, अभी चारू बगल घरे घर भऽ गेलै। आब कनि परिवर्तन, आब कनि नीक लगै। पहिला गाछे गाछी नहि छलै, जंगले जंगल। हमहूँ विदेश 3 बरिस के बाद एलियै ने, तऽ आब हमरो बुझाइ जे नेपालमे कनि चाही चेंज भेल। परिवर्तन तऽ भेलैया, देखै नहि छियै? दमकल लगेलियै, मोटर भेलैया, चारू बगल गाँवमे सुनसान रहलैया, कुछो नहि रहलै, सब चीजके विकास भेलैया, बुझलियै? आ ये सुनै छी, हम तऽ सुनै छी रामू काका के जे बेटी रहलै ने, ओकर घरवाला तऽ ओकरा छोड़ि देलकैया। रामू काका के तऽ पोरका साल ओकरा बेटी के बियाहे भेल छलै, आ ओकरा घरवाला छोड़ि देलकै? सुनै छलियै ओकर घरवाला बड गांजा दारू बहुते पी छलै, बुझली? आ कनिको जे उ छोरी कुछो बजै छलै ने तऽ बेधड़क पिटलक ओकरा, खूबे पीटी छलै, बुझली? भले उ छोरी छोड़ि देलकै। ये ओते पिटाइ खा खा के के रहतै, आँय? एकटा बात हम नहि बुझ सकलहुँ, गांजा दारू से कते के घर बिगड़ जाए। से तऽ बिगड़िए तैयो जाइ। ने गांजा दारू पिनाइ छोड़े है, अपना कुछ केलके तऽ केलके, ओहि साथ साथ ओहि लड़की के जीवन बिगड़ जाए। बिगड़िए बात जाइ। कैला ने सोचे उ आदमी सब, दारू पियला सब? ये एकरा तऽ बुझलियै जे दारू पी, गांजा पी, तब एकरा छोड़ि देलियै। आ उ कुंदन काका के जे बेटी छलैया, ओकरो तऽ घरवाला छोड़ि देलकैया। ओकरा तऽ आब 2 गो बच्चा छलै, बुझलियै कि नहि? तऽ ओकरा केना छोड़ि देलकै से कहू। ई बात तऽ बहुत गंभीर बात है। दिन प्रतिदिन देखै छियै संबंध विच्छेद बड भऽ रहल है। बहुत ज्यादा तऽ अभी के समय में, अभी के युग में तऽ और ज्यादा भऽ रहल है। से तऽ ठीके कहै छी, दिन प्रतिदिन ई चीज बढ़ल जाय। आब ने घरवाला घरवाली के विश्वास है आ ने घरवाली के घरवाला पर विश्वास है, तऽ संबंध टूटनाइ तऽ जाइ जे। ये कैला नहीं टूटो आय? अभी के जमाना में ने घर वाला घर वाली बुझलक, ने घर वाली घर वाला बुझलक। आय, घर वाला कुछो कहलक तऽ चारि गो पलटैलक, बुझली कि नहि? पहिला के युग छलैया कि घर वाला कुछो कहलक तऽ तुरंत मानि जाइ छलैया, बुझली कि नहि? आ पहिले के मौगी सब जे छलैया तऽ तुरंत घरके काम व्यवहार सब चीज जानी छलैया, सब चीज मिला के रखी छलैया, बुझली कि नहि? ई बात अहाँ ठीके कहै छी। हे देखियौ, ई ई संस्कार जे दिन प्रतिदिन आब लोप्त भेल जाइ है ने, एहि पढ़लावा छाड़ा सब। एगो बात कहू तऽ, अखनु के पहिने के दुनिया में लाज शरम होइ छलै, जेठ छोट के विचार होइ छलै। अखनु देखियौ, आइ बियाह करे है, काल्हि खुमा देखे गाँव के पूरा आदमी देखते है आ घरवाला केना बहा दऽ कऽ घूमैत रहै। एकटा बुढ़वा सबके कहावत नहि है जे हुआ कहबै से हुआ के बुताइ। शुरुए में तते प्रेम जे देखौलक तऽ ओकरा सबके बुझाइ दुनिया चला सकते। एहने से मन टूटते यार। तऽ अखन तऽ कथो नहि भेलै ग, अखन तऽ कनके भेलै। कनि दिन में देखियौ, छड़ा सब जे एनाहिते करिते रहि गेलै ने ई पढ़वला सब, तऽ देखबै ककरो घरवाला घरवाली बेसी दिन के जिंदगी एकरा सबके नहि चलतै। वएह 1 साल, 2 साल, 3 साल रहतै, बेटा बेटी भेला के छोड़ि देतै। ई सब हेतै। आब ओ संस्कार नहि चाही, ओ सबके चाही अंत कऽ देतै। बुढ़वा सबके कहावत नहि नीक लगे है। हँ, कनिया के ओनाहिते चलेबै। एकटा बात हम नहि बुझै छियै, ई आइ काल्हि के कनिया बना कऽ अनलक, जींस पेंट वेस्ट पेन्हौलक, घुमौली, संस्कार नहि है कहत। अरे, ई बाहर के संस्कार आ ओहन जींस पेंट वेस्ट पेन्हौते तऽ के बुझते बियाह भेल है नहि भेल है? ओहन सबके लड़कियों के ने बियाह जे हमरा बियाह भेल है, साड़ी पेन्हलक तब ने सास वाल हम साड़ी पेन्हने छी तऽ बियाह। अभी के युग में एहने है, बुझली कि आ नहीं? साड़ी नहि पेन्हलक, ओकरा ओकरा बुझायल जे हम बियाह नहि केने छी, तऽ दोसरे बियाह करला, तेसरे बियाह भेल। ई सब हमरा आब तऽ बुझाय संस्कार। अभी के युग में कोई साड़ी नहीं पहनी, बुझली कि नहीं? अभी उहे जींस पैंट पहनना। रो रो संस्कार तोड़ लो, ठीक है, नहीं एहने है ते ना यार, संस्कार डूबल जाय है आ ई चीज पढ़ल लिखल भेल जाय है। पढ़ल लिखल है, बढ़िया बुद्धि व्यवहार सब चीज ई सब जानी है, सब तब पढ़लावा ने लिखलावा प्रगति के होय है। काल्हि पढ़ते तऽ बियाह कहते से पेनू के ठीक चलेगा, हम नहीं। पढ़लावा लिखवावा के एते है, जते पढ़लक ततेक ने बुद्धि खुललक, तब आगे सोचलक। हाँ हाँ टू जे नहीं पढ़ल लिखल रही से नहीं छलै एना कऽ के साड़ी पहन के घुमटा में रहे छलै। आँय, अभी के युग में के लड़की सब घुमटा में रही? कोई घुमटा में से नहीं नहीं है, हम घुंघटा में नहीं कहै छलै, कनि संस्कार में रहू ने। अभी के जमाने में कोनो संस्कार न है, इहे संस्कार ही आब एहने एहने रहि जतै, फेनो अथी जे पुछता ओहो एहने रहि जतै। ए छोड़ू ई बात सब। कहलियै उ उगना फोन कयने छलै, ओकर मोबाइल आनि देले छी कि ओ नहि आनि हमर देले भगिना। छियै? हँ, अही के भगिना 4 बजे फोन कऽ देलक, बुझली कि नहि? आ उ कहै छलै हम मोबाइल लिअ ला आबै छी मामी। ओकरा अहाँ मोबाइल लैली कि नहि लैली से कहू ने। ओ उगना किछो नहि करते अपना जीवन में। ई छोड़ा के क्या जे हमरो विदेश से ले तऽ खाली फोन केलक, केना मामा हमर मोबाइल पठा दे, मोबाइल पठा दे। वाह। छोड़ा के मोबाइल आनि देने छी। अहाँके कहिते छी तऽ अभी के युग में, अभी के युग में मोबाइले है, अभी के युग में परिवर्तन है। अहाँ ठीक है, अपने जकाँ कैला सोचित रहै उगना छी? उगना पढ़लकै लिखलकै तऽ नहीं है, ठीक है, ओकरा मोबाइल आनि देने छी। हाँ। औते तऽ ओकरा मोबाइल दऽ देबै, बुझलियै? नहीं, अथी हम कनि स्कूल टच ला आनि ओ देले भऽ छी गेलै ना। टच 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 टाच वाला आनि दै छै छोड़ा के, ओ मोबाइल औते तऽ दऽ देबै। अच्छा, ओ अयबे करत। परदेसी परदेसी दाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। पल देती पल देती दाना नहीं, मुझे तोल के, मुझे तोल के। ओ मामा ओ मामा दाना नहीं, तुझे तोल के, तुझे तोल के। मामा के गाले दाना, दाल भात खाना। मामा के गाले दाना, दाल भात खाना। मोबाइल चला के दिल से बतियाना। पल देती पल देती दाना नहीं, जाना नहीं मामा मुझे घरे, मामा घरे। मामा के गले दाना, पर दाल भात खाना। मोबाइल चला के कहीं सुत न जाना। मामा गले मामा गले दाना नहीं, तुझे तोल के दाना नहीं। ई बात है मालूम है तोला? हाँ। आई हम बवाल खुदी दियो की पूरा खुदी हैप्पी हैप्पी कहीं न तेला कैला देती। हम थोते थे ना माँ गले लग दिल की थोते थे कमेरा के माँ गले लग दिलियो। हम कमेता थे बलका भेले मामा गले, बुझलिए? तब हम खेलिए पिलिए मामा गले, बुझलिए? तब थप कूद खेलिए मामा गले, बुझलिए? ए घूमते खेले भैं तललिए पढ़लिए लिखलिए ममे गले। हम कथी कहलिए? पढ़लिए लिखलिए थप ममे गले। पढ़लिए लिखलिए? ए हाँ हाँ, देखी देखी वएह तऽ नहि कहलिए, पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ आ थप कूद केलिए ममे गले, थपे कूद पूरा ममे गले खेलते खेलते कते बैठल बैठल धाल में। तोर मामा आयल तऽ तू बड खुश भऽ गेल। हाँ, माँ गेलै ने मोबाइल लऽ कऽ अबै। हाँ। माँ मोबाइल लऽ कऽ आयल विदेश चलि, तऽ माँ मोबाइल लऽ कऽ आयल, जाइ छै मोबाइल लेबै। हाँ। आ तब चलि अयबै, बुझलिए? कतऽ अयबै? तऽ घरे चलि अयबै, तोरे तोरे घरे चलि अयबौ। केकरा घरे? तऽ अपना घरे। ए मोबाइल लेके मामा वहाँ से घरे चलि जेबी? हाँ, तोरा घरे चलि अयबौ। रे उगना रे, रे मामा वहाँ तऽ तू सब चीज कैले आ मुदा पढ़लही कैला न से कह न। एतनो बहुते बड़का इतिहास है, बुझलिए? कहानी की छला मालूम हौ? हम दे दे देलियौ तऽ कमे टा के लहियै तऽ छोटका क्लास में पढ़लियै, छोटका क्लास में उ छोटका क्लास के कथी कहै है? छोटका क्लास के कमे तऽ बुआ सब जे पढ़ैत लेते क्लास के हाँ, उ छोटका अथी नर्सरी कहै है, नर्सरी। दू भाई तो थे बात नहीं लो, थे बात नहीं। ई नल थली तऽ भऽ गेलो इंग्लिश में बोर्डिंग स्कूल वाला, आ थलकाली स्कूल में जे कमे टा धिया पुता पढ़े वही वही क्लास के कथी कहै ओहि क्लास के? ए उ सरकारी में धिया पुता पढ़ै छै तेकरा बाल बरक कहै छै, बाल बरक। हाँ, बाल बरक, बाल बरक नहीं, हाँ, बाल बरक में जे हम गेलियो बाल बरक में तऽ थुलू थुलू में तऽ पढ़बै क ख, क ख केहन पढ़बै छै तोरा मालूम हौ? क ख पढ़बै गोले गोले अंडा, बुझली? पुलिस के दंता आ हनुमान जी के पुत्थल, बुझली? थुलू थुलू में तऽ ना पढ़ल कौ। आ तऽ भेलै कथी तऽ हमला लऽ थिलेत कलिकवा थिलेत रहै तऽ गोले गोले अंडा पुलिस के दंता आ हनुमान जी के पुत्थल थे पढ़ल को तीन टा। ले भेलै तोहर कथी? जे बिलाई के नंगली होइ छै। बिला के देने दू गला के दिमाग ने गोले गोले अंडा पुलिस के दंता हनुमान जी के पुत्थल। तऽ बात कथी भेलै तऽ हमरा लग कलिकवा थिलेत, कलिकवा थिलेत में हम देलियै गोले गोले अंडा पुलिस के दंता आ हनुमान जी के जे पुत्थल देलियै ने थिलेते में नहि अतलै, थिलेत में नहि अतलै ने तऽ कह भऽ गेलै दोसरे लंग के। मुँह भऽ गेलै ना आ पेट एना भऽ गेलै तऽ क भऽ गेलै दोसरे लंग के तऽ थल बुदलकै ते तोल क थिलेत में केना नहि हटलौ तऽ हम कहलियै थल नंगली देलियै थे बाहर चलि गेलै। ए हनुमान जी के नंगरी। तऽ कथी कहै थल से हनुमान जी के नंगली काटि दही तऽ थोतका होय तऽ देतो। हम कहलियै नहि, हम हनुमान जी के नंगली नहि काटब। हमरा याद आबि गेलो रामायण थे जे हनुमान जी के नंगली में आगि लागल रहै आ पूरे लंका जला देलकै, पूरे लंका जला देलको। तऽ याद आबि गेल तऽ हम कहलियै थतिए थालते थिलेत में नंगली जे काटि देबै तऽ हमरो घल कहूँ दला देत, हमरा ममोके घल कहूँ दला देत। तऽ हम कहलियै थल हम हनुमान जी के नंगली नहि काटब। थल कहलकै काट, हम कहलियै नहि काटब। कहलकै काट, हम कहलियै नहि काटब। थल उठलै आ तेना हमरा देलकै, हमरा कोहिया देलकै, हमरा देलकै तऽ हम तऽ बैठले ले गेलियै। तऽ हम कहलियै दाय थिलीला आ ठाढ़ हो गेलियै आ बिलिंती पर थाल भऽ कऽ हम थलोके देलियै तलाक दनी। थलके जे तलाक दनी देलियै तऽ ऑफिसमे तऽ तेल 5 गो थल दौड़ते दौड़ते एलै आ तेल 5 गो थल दौड़ते दौड़ते एलै। ताहिके बाद तऽ हमरा दिअ लगलै आ तेना देलतै तेना देलतै तेना देलतै तऽ हमर पूरा पेंटे भीज गेलै। तोरा तीते यौ कथी कहलियै? पैंट भीज गेलो, यानी कि पैंटे में मुता गेलो। बुझि गेलै, बुझि गेलै। थोड़ो दिमाग नहि, थोड़ो दिमाग नहि, थोड़ो दिमाग नहि। ताल 5 गो थल मारलकै आ तब पेंट भीज गेलै तऽ केना कऽ भीज गेलै? बुझी ने, बुझी ने, मुता गेलै तऽ एहिमे पूछैवला कोन बात है, बुझलियै? आ ताहिके बाद उठि कऽ जे हम भगलियौ ते जिनगीमे बाप मलियै हम स्कूल दिसन घुलि कऽ नहि तकलियै। थाल स्कूल टूटि गेलै तैयो नहि हम स्कूल दिसन तकलियै, अगाली भागिते के भागिते लहि गेलियै, बुझलियै? से बात है, हम नहि पढ़लियै। परदेसी परदेसी जाना नहीं, मामा गाले मामा गाले मामा गाले जेबै दालि भात खेबै, फोन लऽ कऽ खूब से दिल से बतियेबै, पल देती पल देती जाइ छियै। हमहूँ जाइ छियै मामा गाले मामा घरे मामा गाले दाना मोबाइल चलनाइ। जय अरे आ तोहर मामा के घर कभी आतो? मामा के घर कभी होते? बहुत पहले उतर लिया। हाँ। 5 मिनट तल लिया। हाँ। वएह अदाली दे रहल तब देखे थी ना। हाँ। वही घर में एगो ईटा वाला हमरा मामा के घर है, बुझलिए? ले यौ। हाँ। तोला मामा वहाँ हम जाइ छियौ। हाँ। तऽ हमरो कथू देतौ तोर मामा? तोला कुछ नहीं देतो भाई, तू हमला देले तेल दिया बलका बात है। मोबाइल हमला लाने की तोला लाने हो। त तोहर मामा हमरो मामा भेली तो ना। तोहर मामा हमर मामा के मतलब कथी? तोहर मामा थप गुतरा दो दो हैं? तोहर मामा हमर मामा भेलो, तोहर बाप हमर बाप, तोहर माय हमर माय, तेना होया तेना कुछ नहीं होई, बुझली ने? मामा कहले अनलियो तू ता तल खाना ताना खैया मोबाइल लेबे तेल लागे, बुझलिए? तल तल तू ता तो या या हमरा मामा के घर या गला मामा के घर या है। ए चल एलही उगना, या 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 भीतरी आ बैठ। हम आवे हम तो भिनथले दाली पतल लिया अथने लिया तले थोड़ा तल तो मामा आले बोलू तो हम तो अखन ते भोले भोले तेले लिया। रे रे तोहर मामा का हूँ मामा? मामा धल में थे, मामा के तो लो मामा काले ले तो घर में अंदर। ए की बात बौआ, लगनो बीत गेलो बियाहो नहीं कैले हैं, की बात है? पुतला तो पूछ दै थी मगर थप तोले थप के लीला हो देते मन होते दे तला हैं। अब तो मामा तो मालूम है तो बियाह तलो तो कि थगाई कलो तो ते हमरा तोले हाँ, हमले ममे के मालूम है कि हमरा बहुए ते मालूम है ते हम तो थी तिलो। रे मामा की जानतो, जानतू तोर बाव कि मामा जानी हो? मामा के तो अपना ठेकान हेबे ने करे आ तोर बियाह करबी हो। देती मामी अब बाव ती तलते ते हमला नहीं मालूम है, बुझला ने? ओला दलाली करे तो तो फुलतत नहीं लोए दू बेल मुआ मुई भ गेलै, बुझला ने? आ दुकम दुका ठो भ गेलै। अब तेथल बेल में बुलवा के थापे क देबी त काल बने मामा नहीं तो है ते हमला बहिन के तू मोथो मात क देला। क्लियर करा दे। कहलियो ग ककरा साफ करै छी रौ? आँय तेतला थाप गली थे बात नहीं, अगर तू तावे कले था थाप करे वाला बात त तऽ थाप भऽ तऽ बात बुझि ले पहिले तऽ ताल बने नहि तैय ती हमला बहिन के दू मत हम हाथ के कऽ देली बुझलह ने मामा दादा मामा दादा एकटा बात बुझि ले हाँ तो अपना पहुना के एक बेर फोन करके थमदा दह नहीं तो एना नहीं होय कि उमेल थे पहले बुलवा उबल में तेल दे बिना पूछले तो एक बेर फोन करके बतिया ले कि उ बेटा थे की आए अपने थे तीता आए थे बात क्लियर। आइये ई एते कहै है तऽ अहाँ अपना पहुना दरे केला ने बात कऽ लै छियै जे अहाँके पहुना जे एहन बुढ़ारी में मारि खाइत वैसे बढ़िया हब ना कि एकर बियाह करा देत। ए हम बतियेबे करबे ने ओकरो बाबे से बात हमरो ने बुझैत रहे हेतै। एक बाजी अबै छौ तऽ बतियाइ छी। थे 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 बात मामी तऽ ताल बने ई नहि कहतै कि दुआन बेटा भऽ कऽ बुल के थोपला देलकै बुझलियै ने। तऽ कहियो एक बेर मामा तो अपनो एक बेर बतिया ले आ ताल बने कुछो तल उपल नहि होइ आ हमरो अवेल भेल दे मोबाइल कहाँ ने अनने था कोन मोबाइल अनने था लाब हमहूँ आब निकलबा धले रे तो खानदानी भूखल था लो तो ना होटले में थे होटले में दे तो वही व्यवस्था मोबाइल हमरा ले लिया दे ताप कथी थी वही होटल में होटले में दन कबै थी टेंशन नहीं तू। हाँ आनि देने छु आनि देने छु तोरा मोबाइल पर जी टंगने रहे ल दियो। रे खाना खाइए के जैते एते दूर से आयल छै तऽ खाना खाइए के जो ना। से बात ठेल दियो मामी थाना में हमला सबके अपने कनी डेंदल पाती है वो पाती में तलते पुला कहियो मामा के कतई मोबाइल देने मोबाइल निकालो मोबाइल लो। पार्टी साटी है कतौ है ते लाना झूठो के कचे दे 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 मामी दे क्या मोबाइल है। हाँ हाँ ये मोबाइल है लुआ ये बड़ी टानी हब गदम मोबाइल है बड़का मोबाइल है बड़के मोबाइल हब। तल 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 मोबाइल मोबाइल तल मोबाइल तल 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 बे बस पकड़ के घरे जा घरे घरे जेबी। हाँ चल मोबाइल ले ले लेते देख लिया तू। ए अब मामा हमला नहीं कुछ देल सुबह तोला कुछ नहीं तो जाइ छी। अथी में होते रक्षाबंधन में तब नहीं होते तो आला फुकना नहीं होते तो आला फुकना दे आले मोबाइल में खूब देता आले मोबाइल में खूब थान ला वो दे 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 पल देती पल देती दाना नहीं मामा धाले मामा धाले परदेसी परदेसी जाना नहीं तोला मामा घरे तोरा मामा घरे। देखलिए सुनियो गीत ओकर जाना नहीं आय आइए ई छोट में कहाँ छलिए हन ई आप कैले एहन भऽ गेलिए। देख की होए है तऽ हवा पानी केहन लगे से बात है अखनो जवाने वएह है बाप सब बच कर रहले ठीक है बेटा के बात मानो वरना करे जेठ छोड़ के कोई विचार नहीं करे तब एहन दुनिया भैल जाएगी। देखली ठीक है जे जे मन करते अपन पहुना ठीक रहते तऽ ठीक रखते आ जे मन करते हम ने ओकरा घर में पैसे लऽ जाइ छी। मामा बच्चा तोला मामा बच्चा जाना नहीं हमरा भूखे राख देलक हमरा भूखे राख देलक। मामा के ओ ना तू नहीं बदनाम कर रे मामा के ना तू नहीं बदनाम करने होटल में खिए बहु तोरा खाना खाना मामा घरे मामा घरे आब जबौ तोरा जोरे।